पोखरी में मालच मछली, अरे बाबा पोखरी में मालच मछली, अलो जल जे तलाई कलै छी। हमल में के जी छै चचकाल, हल छंदे क मछली फलाई कलै छी, हल छंदे क मछली फलाई कलै छी। रे टुनकी वाला, हमर जी चसकल छै, हमर जी जब तरै छियै तऽ तरले में आधा मछली के गिर जाइ छै, आधा मछली के, आ हमर जी कहना चसकल छै। झुक। गे मत की गाय गाय खाली भाछ नहि कलबे आ कि हम हला मल देखबी, कहीं पोखरी वाला चलि एलो तऽ तलाई के जगह पर अपना दुनू माय दिन के फलाई नहि कऽ दौ। रे टुनकी वाला, देखते तऽ छियै, देखते तऽ छियै हम आँय, लेकिन हमरा डर लग रहल है, डर लग रहल है, कियाकि पोखरी ढोरबा बुढ़बा के छै आ ढोरबा बुढ़बा एक नंबर के नट्टा छै, नट्टा। अगर कहूँ देख लेलकै तऽ दुनू माय दिन के गरिएतो तऽ गरिएतो आ दंड जुर्माना अलग लेतो अलग। जल्दी मार ने मछली, एकोटा फसलो कि नहि? गे मत की तू जाना आउ नहि छी, कोनो मछली मुँह बे नहि है। हाँ जे मछली कते बंसी फेंक हम फंसि जेबो धड़ाक्षण। मत की नहि तऽ मारिते तऽ छियै। अहाँ हमहूँ बुझै छियै, हमहूँ बुझै छियै कि मछली केना मराइ है, बुझलियै कि हमरा सिखो नहि तू ओते। अच्छा कहली सुन हमर बात, तू मछली मारि के अभी हम जा रहल छियौ घर, घर पर काम धंधा करे के छै, बुझली के? हाँ तऽ ठीक छै, तू जो घर आ ए की? हलम हल कऽ के मसाला पीट के लाके हम मछली मारि के आबै अरे छी। बेटा हलम हल के मसाला कर कर के पीस के रखने रहबो, लहसुन सरसों सब कथु मिला के। आ ये काम करिहे, छोटका मछली नहीं लै है पोठी तोठी, किया कि पोठी तोठी खाइ छै त हमरा कांट गड़ जाइए, बड़के मछली लऽ के अबिहे की? गे तू चिंता क्या करे छै, हम बलके मछली लऽ के अयबो, तू खाली जो मसाला पीस के ला के हाँ, रेडी सएह कर। तऽ पोठिया तोठिया पड़तो तऽ फेंक दिन खोल के फेर पोखरिये में की? अच्छा जाइ छियौ जल्दी अभी माछ लऽ के। जो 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 नहीं के पोखरिये में सटि जिहे। गे पक माछ रही तऽ तब नहीं भई एते ना हल्ला करे छै। टुनकी देख बात देख जे ओ माछ फंसल छलै से ओ मत की भगा देलकै। गोर टंगरी में रंगवा लगाब दे, हो बड़की मुखरा के हमरा निहार दे, हो गोर टंगरी में रंगवा लगाब दे, हो बड़की मुखरा के हमरा निहार दे। हे जाइ छी पोखरी भिंडा पर मन नहि लगैया, अहाँके नहि देखै छी तऽ चैन नहि अबैया। जाइ छी पोखरी भिंडा पर मन नहि लगैया, अहाँके नहि देखै छी तऽ चैन नहि अबैया। हो बड़ा टंगरी में रंगबा लगाब दे, ई बड़की मुखरा के हमरा निहार दे। कितना तारीफ करते हैं आप मेरा। कोना नहीं तारीफ करबै हैं रे, दुनिया में जे यहाँ छोड़ के हमरा दूसरा कोई हेबे नहीं करे त तारीफ नहीं करबै। खाइ बहुत देर भ गेलै, बहुत देर भ गेलै, अबै छी कनी पोखरी देखने, नहीं त अच्छा से बंसी खसा के जियारा खींच लेतै। जल्दी आयब, हम फुलका सेक के रखै छी। आ ठीक छै, ठीक छै, अहाँ फुलका सेक के रखू, हम आ रहली हन, आ रहली हन। हाँ हाँ ते तलैला हिल रहलै, मछली खा रहलै बोध। आ हा हा खो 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 खो, पचले पचले पचले, आइ बुझाइ जतला बनि गेल हमर। बसल गाय चस्कल जी, इंसान के सैत के रखबाक चाही, आ से हमरा नहीं जे है सैताई है का। कतनो कुछो करै छी तऽ हमरा नहीं सैताई है। घड़ी घड़ी जाकऽ बहुत के मुँह निहारि अबै छी का। देखै छियै कोइ पोखरिमे मछली तऽ नहि मारै है ना ना, एहि कत्ता कोइ नहि, जाकऽ ओहि कात देखऽ पड़तै, कियाकि गाँव घरके छाड़ा सब अबै है आ बंसी जे है ढुका कऽ पोखरिमे मछली मारि लै है का। बंसी ढुका कऽ पोखरिमे मारि लै है का। लाखों रुपैआ जे हम कर्जा बियामे उठा कऽ एहिमे मछली डालने छी आ तकरा ठीक जकाँ हम नहि देख पबै छियै। घड़ी घड़ी जाकऽ बहुके मुँह निहारि अबै छियै आ मछलीके देखभाल ठीकसँ करबे नहि करै छियै। किया? कियाकि हमर बहू जे नया नोगतारि है का, नया नोगतारि, आ ओकरा देख रेख जे नहि करबै तऽ कहूँ से कहूँ बहकि जेतै। हाँ, कहूँ से कहूँ बहकि जेतै। जेना तरकारिएके देख लियौ, हरियर तरकारी पर पानि नहि छिटैत रहबै तऽ तरकारी मौला जायत। तहिना है बहू नया नोगतारि है, ओकरा नीक जकाँ देखरेख नहि करबै तऽ ककरो सङ्गे भागि सकै है। ताहि दुआरे एक बेर का पोखरी निंघारै छी, एक बेर का बहु निंघारै छी, एक बेर का पोखरी निंघारै छी, एक बेर का बहु निंघारै छी। इधर तऽ नहि कोइ है पोखरीमे। आइ टिल्ही पर बैठे छी का, आ फेर कुछ देर के बाद जे है घर जेबै आ फेर बहु के मुँह निंघारि एबै। हाँ हम ना मछली मारि लेलियै ना, हम ना बाप रे बाप, खूब भलाई कौन के खेबै के बढ़िया जकाँ होय है। हे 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 ए क्या छ रे? हे मांजनुआ के बेटा रे, क्या छ रे? हे हे देखा देखा, मछली लगा दे भागल जा मार का। हे रोक रे रे। चला बुलबा कतऽ छलै बैठल छै ने जाय आइ बढ़िया जकाँ माछ मारि लेलियै। अच्छा देख लेलकै ना। केहन गो के मछली मार के भागल जाय है। आ रोक, आइ टंगरी तोड़ दै छियौ हम। आइ रोक रे, तोरा दुआरे मछली हम पोखरी में देने छी रे। रे मजनुआ के बेटा रे, रे अंजनुआ के बेटा, रुक, आइ रुक तू। चल बुलबा जितने दम लगबै को लगा ले, पकड़े देबो तहन ना। रही के बेटा रे, आइ जब फरबाउ तऽ हम टंगरी के सीधे तोड़ देबौ। रुक रुक जाय तू। आइ रे, तोरा दुआरे मछली हम देने छी रे। हम्म? देखा तऽ चल पकड़े देबो लाखों तहन ना। रुपया के मछली हम देने छी कर्जा बिया में उठा कऽ, अब ते शौक से मारि मारि कऽ खाइ है। चल तू आइ, आइ तोरा हम पक्का बुलबा तऽ पीछे नहि छोड़ै चला के। कहाँ तक तू चल भाई? आइ बिया मैं के सगाई नहीं करेबौ तब तक छोड़बौ नहीं। चल पकड़े। अरे बाप रे बाप, ले छाल बाप का हुआ मछली लो ले, लो ले छाल, हमरा खिंगा ले छाल। जाइ छियै माछ मारै लए आ दुनू प्राणी खूब खेबै माछ आइ। आ तते ने मारि लेबै माछ से दुनू प्राणी मिल के खूब तरल में से खेबै, एकदम कड़ाकड़ करके खेबै। एक जुम जाइ छी, खैनी खा लै छी आ तब बनि के जेबै मछली मारै लए। पहिले खैनी मूठ बना लै छी, एकदम प्रेमसँ पहिले खैनी लगा लै छी, तब कनि मूठ बनि जेतै तब कनि मजा औतै मारैमे। आइ तब दुनू प्राणी तते खेबै ने एकदम मोन खुश भऽ जेतै। छल बेठुल्ला के जन्म से नहीं जानि, आइ ओकरा खेंघारे के चक्कर में तेना नहीं तराई भटका खसली कि जेना बुझाइया करेजा उलटि गेल, करेजा उलटि गेल। बहारो मैं फूल बरसाओ मैं, मेरा महबूब आया मैं, मेरा महबूब आया मैं। अरे सरबा देखी हैं कतेक ढिठगर है का कि टिल्ला पर बैठ के मजा मगन में खैनी लगा रहल है, मगन में हैं? जेना बुझाय कि एकर गांव के सीमा आबि गेलै तऽ हमरा कुछो नहि कहत। सरबा के एना नहि, जुगता के पकड़े के, जुगता के पकड़े के है। बाबू हमरा किया मारै छौ? बाबू बाबू बगल में तो के काला मारै छौ। तोरा एहन चोरबा के तो उल्टा बन बान्हि के आ तब मारे के चाही। गिदाय गिदाय जल्दी से मसाला तसाला पीस कर राख ले छी, आ जे हमर बेटा माछ लऽ कऽ अयतै तऽ धानि धानि कऽ फ्राई उराई कऽ कऽ झोरिया लेबै, खा लेबै दुनू मतारि बेटा, खा लेबै दुनू मतारि बेटा। लेकिन छोरा अखन तक एलै कहाँ, एलै कहाँ से नहि जान, मरेलै मछली कि नहि मरेलै, ओकरा पड़लै कि नहि पड़लै, हमरा कुछ नहि बुझाय है के जेमरे चाहे तेमरे से दे दे जमे अहाँ। अरे दाई दाई, माछ मल के चलि एलियै। ओए ओए, कते सुंदर माछ है, कते बड़का माछ, नाम नाम माछ भात खेबै दुनू मोह में। बंसिया बोलते, बंसिया बोलते रे निकल ना यार, निकल ना। दान गे मोती दाई के दाई निकलिए, हम कहलियो ना बड़का माछ मार के आनबो। एहने माछ तोरा कहने छलियो कि मार के लबिहे रे बेटा, एहने माछ बढ़िया के ले ले। अब एकरा निक जका काट के फ्राई करबा झोरेबै, नाम नाम माछ भात खेबै, नाम नाम माछ भात, नाम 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 माछ भात खेबै, नाम नाम माछ भात खेबै। गे मोती नहीं चल, तू माछ लेके कूदबे करबी? हाँ, जल्दी चल, मचला पिछले जा। हम पीस लेलिए बस। ला जल्दी पाँच। हाँ अगला धाई छिन कत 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 काट के पीछ बना लेबै। हाँ, आ बढ़िया जकाँ खोइया छोला का धुई के आ तेल के दिया हमरा खाइ ले वाला तोरा कह नहीं पड़तो, लेकिन एगो बात, कोई देखल को तो नहीं ना? आय गे माय, कोई तो नहीं देखल के, लेकिन बुलबा हमला पाछा कोले चले। बुढ़वा पाछा कर छले, एकर मतलब बुढ़वा पाछा करते करते घर आबि जेतै और अपना दुनू माय बेटा पकड़ा जेबे, आ पकड़ा जेबे त बहुबा गांव समाज में बेइज्जती कर देते आ डंड जुर्माना से लेते। कते बेइज्जती होते, कते बेइज्जती होते एकर माछ के कारण। आय ये मत की न दान एते कथी ला छोचे लगला? आय तोला नहीं पता जो किया? बुलबा आवे चले ना हमरा लबा ले ले। हाँ। तो मुया बोला तलाक छन गिले आ तलाक छन गिला ले तो बुझी हाल पादल तो तुतले हेते। हाँ। एते काल तो ओच पीतल चाल गया लेते बाल्टी भ के। सही कहली तू, कोई मरो जरो अपना सबके की लेना देना। आय अपना सबके तो बस मछली के नीक जका फ्राई क क आ दुनू my बेटा के खाए के है। चल। एकाते सपना देखलियै कि माजा माछारी के बीजा निशा क क आहा माहू लखपतिया बनाबै हो। आहा ओ कते सपना हमहू देखलियै कि माछारी के बीजा निशा क क आ लखपतिया बनाबै हो। आ से पुता चटना पोता सब आ 53 किलो मछरी मारि लेलकै पोखरी में से। एकर जबियामा उठा के 1.25 लाख रुपैया आ लए के मछरी में फंसेलियै न हो। आ से बेटवा दही के बेटा सब मछली मारि के पोखरी में से लऽ गेल। आ हमरा घाटा लागिए गेलै हो। गाँव में खोजलियै कतौ नहि देखै छियै, कतऽ गेलखिन नहि गेलखिन। हो नगरिया के लोक सा। यौ की भेल यौ, किया हक्कन लोरे कानै छियै? किया ने हक्कन लोर कानब, केना ने हक्कन लोर कानब? कते कर्जा बियाम उठा के ओहि पोखरी में मछली देलियै। जे एते रुपैआ होतै तऽ हम लखपति भऽ जायब। अहाँके गहना जेवर सब हम जे झलका देबै। आ से पुत्ता चटना के पोता सब बेटखौकी के बेटा सब सबटा मछली पोखरी में के मारि लेलक। घाटा लागि गेलै। आ महाजन के कतऽ से रुपैआ हम पूरा कऽ देबै? 53 किलो मछली मरा गेलै पोखरी में से। हम कखनी से साज धज के हम कहले कि राजा जी हमर कतऽ छथिन, अखन तक नहीं एलखिन हँ। हट हट कर रहू, अहीं के चक्कर में हमरा जे ओते मछली के घाटा लागि गेल हन। तो एहिमे हमर की गलती है? हम कहली अहाँ पकड़ के हमरा रखली भरि भरि पाँच के, तब ने यहाँ के हम जरे में टाइम जे गुदस कऽ देलियै। आ पोखरी पर नहीं जाइ छलै मछली के अगर ओकर बाही करे, आ तब ने मछली के मारि लेलक एहन चोरबा सब पोखरी में जाकऽ। हमरा घाटा लागि गेल हन। हट करू हट करू, अहीं के चलते घाटा लगलै यार। सुन ना सुन ना सुन, चलू ना कनी घर चलू ना। बुझियौ बुझियौ, चलू। फेर हमरा यहाँ पनिया रहली हन, अहिना हम खराब भऽ जेबै आ फेर बिजनेस में घाटा लागि जेतै। तो बिजनेस के चक्कर में मौगी के छोड़ देबै? रे उ तऽ टाइम निकलतै तऽ हम अपने टाइम निकालि लेबै, ओहिमे मात्र 10 मिनट समय लगै है। अरे बाबा जी पखली के तालै छै लहुक माछ, हे बाबा जी पखली के तालै छै लहुक माछ, आ खाय में मजा एतै गे मैया बात कहै छियौ छाछ, खाय में मजा एतै गे मैया बात कहै छियौ छाछ। ई दऽ कऽ ई जे सरा जेतौ तकर बाद धाइ धाइ के झोरिया लेबै, धाइ धाइ के झोरिया लेबै। आ जब दुनू my बेटा मन से खायब, मन से खायब। मछली ने तऽ तोलल देबे नहि करै छी। ए ठुनका से हम खर पड़ि देबौ, सबटा माछ खा गेलै यार, तरल देबे नहि करै छी कहाना। कहलकै जा कहाँ बेच गेलियै? तीने टा तऽ पीच गेलियौ। वाह बड कम खेले तऽ, बड कम खेले, अतबे कम खेतै। तू जा चुप, झोरिएबै तब खैया यार। लेकिन बाबू एगो बात कहियौ। कथी कथी कहै छी तऽ माले कथी लागी? ओहिमे से निकाल के लूज लेबी किया? तो लिख हम आनलियै, हम ले माल बता। सुन न, कहले की कथी? आब माछ तऽ भरि गेलै, लेकिन हमरा एकटा चीज खाइके आओर मन करैया। बुझियौ ओने जा मन छुचुआइत रहतौ तोला। ओने तऽ सही में कहै छी बेटा, खट्टा खाय के हमरा बड मन करे, बड तऽ मन खट्टा करे। खाय के मन करे तऽ जो ने घर में अचार तऽ एबे खा ले ना। नहीं नहीं नहीं, उ दू साल के अचार सरला अचार नहीं मन जाय है ओइ पर। आ नवका बनेली से खा ले ना। उ तऽ अखन तैयारो नहि भेल है, अखन ओनाहिते देबे के लिए काल्हि खुना चीर कऽ तऽ केना कऽ उ खा लिअ, उ नहि नीक लगतै। कहलियै कि जना है गाछी बिरछी में अखनी बड़ आम के टिकला फड़ल छै, जना कनि टिकला फेंक लेना ने कतौसँ, हम ओहि के चटनी पीस कऽ आ तब खेतै नीक जकाँ चुटुर चुटुर चाटि कऽ। जन बाबू। हाँ, जन, जी हाँ। जन बेटा ने है, हमर पकड़ा सोना। जाए तऽ हमरा माल तऽ दुनिया काम नहीं करी। है, नहीं जाए, नहीं पकड़ेबे। रे तू ओते स्पोर्ट छी हर काम में, तोरा के पकड़ लेतौ? आ पकड़ लेतौ तऽ हम छी न। आँय? हाँ। जा, बाबू ने हमर सोना ने हमर नुनू ने हमर है, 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 जा। तऽ ती कह मत कि हम जाइ छियै टिकला आने ला। हाँ। आ पुला कहियक ने माछ। नहीं, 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 तोरा ला बचा के रखबो। हाँ। बचा के रखबो। एकोटा केली तकर बाद देखा देबो। आ, गिने किया छी? आब तो अगर मन भऽ गेलै तब जा, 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 जा। तऽ एगो दे देने हम खाइते चलि जेबै। बाबू ने है, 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 जा, जा, जा। मत गिने रे खाली अपने कथा, हम जाइ छियौ तऽ हम ला लकबे कलिया। अच्छा ले, लेबै तऽ ले, ला ले एगो, ले। नहीं ले बाप चाची। बम हम पोता कही तऽ नौटंकी बात कही गेल तऽ। गेदाइ गेदाइ माछ भात भऽ जेतै नहि तऽ माछ भात पर चिकना के चटनी पीस लेबै आ तऽ ऊपर से खट्टा खट्टा खेबै, बड नीक लगतै। धन हमर बेटा जे हमर सब शौक पूरा होइ है। देखिए माछ कहलियै तऽ माछ मारि के आनि देलक, से माछ मारि के आनि देलक, आ टिकुला कहलियै तऽ टिकुला लाबऽ गेलै हँ। धन हमर बेटा जे सब शौक हमर पूरा है, जे जे मन करे से से हम खाइ छी, नहि तऽ बड़ खसब करू फुटवा बंग पोता हमर स्या कोनो हमर बात सुनिते नहि रहै है, सुनिते नहि रहै कोनो हमर बात। माछ भात भऽ जेतै तऽ ओहिपर टिकला के चटनी पीस लेबै, आमक टिकला के, आ चुटुर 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 भात पर माछ पर खेबै हम। आम जी के इच्छा से इएह आम गाछी लेलहुँ हन। भगवान करै जे हमरा 1 से 21 हुए, आ इएह आम से हमरा जे है माछ में जे घाटा भेल रहे से नफा ऊपर भऽ जाए, से नफा पूरा भऽ जाए, ताहि दुआरे आम के गाछी हम लेलहुँ हन। एकरा नीक जगह ओगरे पड़तै, नहि तऽ गाँव घरके धिया पुता जे इएह कह जाइ अखने से टिकला तोड़ि कऽ भागि जाइ है। आँय, आ जे अखनी से टिकला तोड़तै तब तऽ बुझियौ जे हमरा समय पर आम ठीक से हमरा जे गाछीमे रहबे नहि करतै। आँय, तब फेर केना कमेबै हम, केना कमेबै? ताहि दुआरे हम दिन राति बुझियौ जे हम एहि गाछिएमे रहबै राति दिन, आ ने कुत्ताके देबै ने कुत्ताके बच्चाके अबै देबै गाछीमे। वएह दुआरे तऽ हम बैसल छियै का। धा हे धा धा हे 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 धा। एना टहकार जे मारबै तऽ लोक कहतै जे गाछीमे बैसल है, गाछीमे टबबे नहि करतै। हवा कते नीक बहै है, कनि आराम कऽ लै छी, आराम कऽ लै छी। अरे बाप। मैं कहलकै बौआ लो टिकला जो तोलने आ ओके चटनी बना के खेबै, लेकिन एहि गाछीमे एलियै लेकिन एकोटा आमे नहि देखै छियै। चला के आगे देखै छियै, आगे फलले हेतै, या गाछीमे जाय दे पहिले। साल के जलूले फलल हेतै, आ फलल हेतै तऽ तोड़ि लेबै। ओहि ओहि हाँ अरे तुल गई नी निकल, बाप रे बाप कते बड़का बड़का आम है। आइ हाय ओहिमे जे जे तोड़ि लेबै, बाप रे बाप ओहिमे हमर खोच भऽ जेतै, लऽ जेबै तऽ खोच भऽ जेतै ना। कनि आओर आगे जाइ छी, आओर आगे जेबै तऽ आओर हेतै बहुते। हाले तोली के लीची जकाँ घुलचा घुलचा लागल। ये बाप रे मन तऽ होइए कन धाँइ छिन तोलि के आ फलाल भऽ जइए, लेकिन किन्ना तोलिए चहल के तोलबै तभिए बन नहीं। देख ले छी कोई बुआ छो बाप तोले छे। अले तोली बैदी, अले तोले छे, तोली बैदी, अले या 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 तोले। गाछी में के गुंधुन गुंधुन करैया, गाछी में के गुंधुन गुंधुन करैया, देखऽ पड़तै हमरा, देखऽ पड़तै के गाछी में गुंधुन। पूरा गाछी के उपटा देबै। ओए ओए अरे तोरी बहिनी हैं, ई तऽ सबटा आम हमर तोड़ि देलक, सबटा आम तोड़ि देलक। ऐ हे रे मांजरुआ के जन्म तुम में बुलबा आबि रुक हे रे, देख देख सबटा आम तोड़ि देलक। चल ऐ मांजरुआ के जन्म, आ जहाँ जेबा तहाँ हड्डी पसली खुआइ देबो। हाँ टांग तोड़ि के हम जे हाथ में धऽ देबो। रुक रुक जा तू रे रे तोड़। आ बुलबा हमरा हाथ धोइ के पाछा पड़ि गेल। आँय बुझक तऽ माछो मारे लए गेल छलहुँ तऽ फुलबे लेबा लग, आ आमो तोले लए एलहुँ तऽ फुलबे लेबा लैया। पर भाग तऽ देख, जहाँ जहाँ हम बिरिस करे ला जे दिमाग लगबै छी तऽ एतने गो बंठा हमरा हरानी करै है। आय मछलियो जे मारने रहा तऽ एतने गो ठड़ा छल कऽ कहीं वएह तऽ नहीं है। आय कहाँ तू भगबे? पकड़े जे न सरवा बाप के सगाई करा देबो। आये बाप रे बाप, ऐ ई हर बेर सरा छड़ा चोरबा जे हाथ से निकल जाइ है, मुदा गेल कहाँ, गेल कहाँ? यार शर्मा तू जेबे कतऽ? आय पकड़बौ तऽ हड्डी पसरी सब हम सरका देबौ। हड्डी पसरी तऽ तोड़े देलक हन एगो बूढ़ा, आब हमरा के तोड़ि देलक हड्डी पसरी? जाइ छी आराम से मछली मारब हम, आ कपारो हमरा फोड़ि देलक, हड्डियो तोड़ि देलक आ कपारो फोड़ि देलक। आब थोड़े हमरा डर होइ जाय। जाइ छी इएह हाथे मारबै बड़का माछ, पाँच जब नहिए छियै आ बैसबै आ तुरते आ तुरंत घीच के भागि जेबै के बड़ा माछ आराम से जेना मारबै बुझाय डाँड़ के हड्डी लगी पाइत के। आँय, इएह छोड़ा। आरो मेरा महबूब आया। हम तोरा हम करै छियौ। कोन मतलब हमरा क्या मारै छियै? किया मारै छियै? साला बकरी में खड्डा लगेला। साला हमको क्या मारा? साला हमको किया मार रहा है? सब बात हमको क्या मारा है साला? ये सरबा, हम जहाँ जहाँ ब्रिज के काज करै छी तहाँ तहाँ तू तू ही खड्डा लगबै छै। आप नहीं मारिएगा। नहीं नहीं मारिएगा। सीना मार देबो। हमको नहीं रे मार, हमको मार सीधे फाड़ देंगे। ए ये सरबा रे, उल्टा ले तू हमरा आम तोड़ले हन, उल्टा ले हमरे पर डंडा उठाबै छै। हम तोड़े हम सीधा कपड़ा फाड़ देंगे हमको। के तोड़लकै? के तोड़लकै? के तोड़लकै? हमको एहन देखिएगा तो हमरा नाम फंसाइएगा। रे तोरे एते गो छाड़ा छलै का? ऊ छलै गरखोदा के बेटा चुनालाल। गरखोदा के बेटा? हाँ चुनालाल। अच्छा अच्छा एकटा बात कह, तू पोखरिया मछली मारे रही कि नहीं मारे रही? नहीं मछली हम नहीं मारे हैं, हम कहबै के कपारो फोड़ दिए आ हाथो तोड़ दिए, हम मछली थोड़े मारे हैं। अरे तोरे एते गो छाड़ा छलै भुटबा। कितना बार कहे बाबा, कितना बार हमरा एहन बंठा दौर है। कहाँ है? खुदा के बेटा चुनालाल। चुनालाल, चुनालाल जना मैं घास को बकुट के उखाड़ दिया हूँ, वैसे मैं उसके गाल में हाथ दे करके और मैं उसको जड़ से उखाड़ दूंगा, जड़ से उखाड़ दूंगा। कहाँ है उसका घर? कहाँ है उसका तिन्ही घर? टोला है, तिन्ही टोला। तिन्ही टोला? हाँ। तिन्ही टोला, तिन्ही टोला, तिन्ही टोला, तिन्ही टोला। चलिए कहीं दिखा दीजिए हमको, दिखा दीजिए। चलिए जल्दी तिन्ही टोला। चलिए दिखा दीजिए हमको तिन्ही टोला। चलिए जल्दी। ओकरा घर में घुस के आग लगा देंगे। ये देखिएगा आपको ताकत, कितना ताकत है इसमें। चलिए। देख लेंगे। ए दिखा देंगे ये आपको मां। दिखा मां, दीजिए। दिखा देंगे ये आपको। तो आपको देखना है हमको। चलिए चलिए, क्या समझ रही हैं आप? आइए आइए। गाय गाय कत नीक लगे माछ भात खाइत, अगे काया जुड़ा गेल, काया जुड़ा गेल। एहने सब दिन खैतू माछ रे माछ रे, जे मन है से जे खैतू सब दिन के एहने कह तो कत नीक रहता, कत नीक रहता। ले नागे एक बेला और बच्चियों का ले। एक बेला, एक बेला, एक बेला। आ, खाइ दे। तीन तीन बेर खा ले, एक बेर, एक बेर, एक बेर कर छे। हमरा नहीं खा देबे किया? देख, देखै छी, देखै छी, लग जेना उल्टी भऽ जेतै। बोकर दे, छिपा में, छिपा में बोकर दे। माछ लेकिन म्यार नीक बनेने चली तू। बहुते नीक। हे मनो एगो लाल खा लियो। ला जाते। आ, म्यार ने, एक के बेर। हम कथी खेबै तऽ? गेली कनिको जे। खाइ देबै? कनिको नहि? कते मेहनत से बनेलियै रौद नहि ओते रौद में, आ सबटा ओम्हर ताक भेलौ। आब तू खेले बहुते, आब सबटा हमरा खाइ दे। आ, तू काली देबी। हाँ। एक बेला दे देते, आई उपला पीछ दऽ देते। एते मेहनत से कटलियै, धोलियै, मसाला पिसलियै, तरलियै, झोरियलियै आ तब खा रहल छियै, आ से सबटा तऽ सबसे बेसी तोरा खेले रे। जब जब बलका है जान तो हम के लियो तोरा पर। कथी? चोरा के माछ हम मारि के आनि देलियै, तकर बाद तू हमले कम खाइ लए दै छै। तोरा से बेसी हम केलियै हुआ, जतेक मेहनत से बनेलियै हुआ। कहा ना तू केले सबसे बड़का है। तो औकात देखा देली ना अपना मन में, औकात देखा देली ना। लेकिन हमरा झगड़ा भऽ थोड़ा। हाँ तो तोरो से झगड़ा भऽ जेतौ। तोरा झगड़ा भऽ हमरा कह दै छियौ, फेर टोकला के चटनी देबे नै करबौ। ए हे सरवा, झगड़ा छोड़ देली तू हमरा बेटे, बाबा बेटे हमरा मांगे हाथ पैर तो दे कपार फोड़ देबो। हाथ धरा, हाथ बाई, हाथ बाई धरा। हाय हाय हाय। के जन्म छोड़बा आय तू इएह चाल चलन होइ छले इएह चाल चलन है की नहीं भेलै तो हमहूँ फोड़ दिया एकरा हाथ से है की भेलै की तोहर की भेलै चलिए माछ मार के ले ई मार खेलू हम हाँ एक कानू बेचारा मार खेलके हैं कपार हाथ फूटल है टांग हाथ टूटल है ई बुढ़बा के है यह बुलबा ने है जकरा पोखर में से माछ मार के आनने चलिए कि मैं के मैं आने के घर तक पहुंच गेलै बाप रे ये बेलजिया निर्लजिया गे के तो अल्लाह शर्म ने होय हो आय मछली दा सब है सब के खाइ छी देखबा से कह तू हमरा हे से कह ना गे झटबे आय, करबै। खाली मछली कट कट के देबो मछली कट कट के झटबे करबै हम मारबा हन तक खाना से कहै क्या शर्म विचार में क्या है मैची गे क्या ओकर मैची ही जे बच्चा के नीक संस्कार देबी पढ़ेबी लिखेबी आ चोरी के धंधा सिखाबै छी गे चल चोरी के धंधा आय क्या शौक हो जीवलाई तू गे आय सरवा के मोन हमी मार दी है है तोरा तोरा करबे हम मार दी हे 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 हम मार दी तोरा छोड़ तोरा कर छोड़ बेटा के छोड़ किया डंजू ना मछली का मार तो आपके कुछ नहीं ना मार के लिए हमरा ना फंसबै छलै तो हम मान लिया हम मान लिया तो तेरा हम मानी। लिया, हम मान लिया बाप के आलू चाल बाप आपका रे, माल चल खा ले बाहर जना। निकल दे। ए बात के घोल मल कैसे नहीं होता हमरा दंड चाहिए दंड ये 10,000 अखनी चिकला चौक टक लेलन तकर अरे दंड वाह। मछली जब मारले हन तकर दंड ला 53 किलो मछली हमरा पोखरी में से चोरी भऽ गेल हन 53 किलो हाँ लेकिन हमर बेटा एकटा लग लेलकै मछली एक किलो लियौ अच्छा दुए किलो लियौ लेकिन लेलियै ने हमरा पोखरी में से तऽ चोर तऽ कहबे करबै लेकिन 53 किलो हम ले हम कथी के पैसा देबै हम नहीं नहीं जानी हमरा दंड चाही हम पैसा नहीं नहीं देबै 12,500 रुपया हमरा दू जल्दी हाँ फरे है तो पैसा 12,500 रुपया टिकला किया 12,500 रुपया मछली के कहल का जे फरे है पैसा मिला हम के तोड़ के 25 रुपया दंड दू भाग क्यों फेंक। अरे की बुझे छै आया ए यरबा के हां कि ए? भतरबा के उ मुंह से बात करू मुझे माल का बात हमने मैं के किया एहन बात को जाको मरबी तू मरबी रे उल्टा चोरी चोरी उल्टा से चोरी उल्टे। हां स्ना चोरी करै छी उल्टे हीरे खीरे के चोर जाय कल हीरा हीरा के चोर बन जाय है आ तोर में क्या न क्या लक्षण के हो जे नीक संस्कार नहीं सिखेतौ पढ़ेतौ लिखेतौ नहीं लेकिन चोरी के धंधा सिखेतौ का चोरी के धंधा सिखेतौ डूबि के मरि जाय अनसुर पानि में आय अहाँ सने गार्जियन के देखै छी तऽ हमरा जे तरबक लगल मगज चढ़ि जाइ है जे केहन संस्कार दै बच्चा के कथी लए बच्चा के करेक्टर बर्बाद करै छियै किया जिंदगी बर्बाद कऽ रहलियै हन ई जे चोर ढोर भऽ जाय जिंदगी बर्बाद होतै कि नहि कहियो कुछ करत कहियो तरक्की करत ई की कबल कबल सुने छी की सुने छी सही बात कहे कर सही कहे बेटा रे हेलो मैं चतुया को छी बौआ ई नहीं ने आना चीज ई चीज लागे ना माछ आइ खाय के मन कले तिकला के चटनी खाय के मन कले आ तोला कहला पर हम दौड़ के चल जाइ छी की गबल गबल सुनै छी आ जय में ने बाबा कहे कहली तोला कालन हम एहन काम कऽ चलू जखन जखन कहैत रहै बौआ हमरा ई खायके मन कले ओ खायके मन कले माछ खायके बड्ड मन कले बौआ आनि देना टिकला के चटनी खायके बड्ड मन कले आनि दे तेल के बेटा ई बात आ तोला कहना पर जाइ चलू दल के हम आनि दे चलियो आ चुकुल मना के पकले लू ना अथी पलते न गए अगर जे लचता पेला में पगला जेतू तऽ माल तऽ खा जेतू रे दोसर गार्जियन के देखै छियै जे धिया पुता के लेल बहुते सपना देखै है जे पढ़ेबै लिखेबै ओकरा नीक आदमी बनेबै लेकिन तोहर में तोहर तऽ भविष्य के बर्बाद कर रहल हन ई चोरी के धंधा सिखा सिखा कऽ हमरा माफ कर देथिन माफ कर देथिन एहिके बाद एहन गलती नहीं हम करबै ई सही कहलखिन और हमर बेटा सही कह रहल है खाली हम हमेशा खाए पिए पर शौक श्रृंगार पर ध्यान देलिए अपन बेटा के खाली चोरी के धंधा सिखेलिए ई तऽ सोचबे नहीं केलिए कि आगे जाकर ई की करते की करते आगे जाकर पढ़ाओ लिखाओ कुछ बनते से नहीं सोचलिए तो हम चोर चोर के रास्ता पर लगलिए चोरी के रास्ता पर बाबा बुझे के चाही अहाँ के कि खीरे के चोर कल हीरा के चोर बन जाय है आय ओहन लक्षण अहाँ सिखा देलियै तऽ ओ जे चोरिये वाला काज ना करतै ये बहुत बहुत धन्यवाद हिनकर जे हमर आँखि खोलि देलखिन एहिके बाद अपन बेटा के हम ई सब काम नहीं कहबे करेला सही बात भले है, नून बाबा। रोटी खा के रह जेबे घर में लेकिन केकरो कुछो नहीं कहबे चोरा के लबेला और अपन बेटा के पढ़ेबे लिखेबे से हो गया एकरा नीक नीक स्कूल में नाम लिखा दे चाहे पढ़ेबे लिखेबे बस आखिरी बेर माफ कर दे बाबा जे भऽ गेलै जे भऽ गेलै ठीक है ठीक है ठीक है माफ गलती कऽ भऽ देलहुँ गेलै माफ कऽ दे तू बच्चा के नीक जकाँ पढ़ाओ लिखाओ आ नीक संस्कार दिया लेकिन चोरी के धंधा नहीं सिखाओ नहीं कहबे आइ ताली के बाद नहीं कतौ जेबै बाबा हम कतौ नहीं बौआ तोरो कहि दै छियौ माय के बात कखनो नहीं करिहा तू नहीं बा नहीं अब हम पढ़ाई में हाँ, मन लगे अखनी दोसरा आदमी रही तब तऽ दंड जुर्माना कहि देतौ, पर पंचायत बैठा दितौ, केस फौदारी सहित कऽ दितौ, लेकिन हम छोड़ि देलियौ हन। बहुत बहुत धन्यवाद जे माफ कर देलखिन। जाओ। सुनैके मौका देलखिन। माफ कऽ देलहुँ। ठीक है बाबा। चल झुना ला चल। देखलही, ओकरे चक्कर में तू मारि खाइ छला बिना मतलब के। खेलू के बढ़िया बाबा मालूम। देखलियै, देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब, केहन केहन गार्जियन सब आइ काल्हि के युग में, केहन केहन समाज में लोक सब होइ है जे बच्चा के नीक बात नहीं सिखा के ओकरा चोरी के धंधा सिखाबै है। एहन होइके चाही? आँय रे धिया पुता, कखनो अहाँ जे चोरी के धंधा नहीं सिखाओ, कियाकि खीरे के चोर जे काल्हि हीरा के चोर बनि जाइ है, छोटे गो चोरी कऽ के जे बड़का चोर बनि जाइ है। ताहि दुआरे एहन लक्षण बाल बच्चा कखनो नहि सिखाबी। ओकरा पढ़ाओ लिखाओ आ नीक आदमी बनाओ, संस्कारी बनाओ, ताकि आगे मुँहे के अहाँके घरके विकास हुए, अहाँके नाम ऊँचा करा, अहाँके नाम रोशन करा। ई नहि कि एहन काज करे के भविष्य खराब भऽ जाओ आ अहूँ ओकरा पीछे जे बर्बाद रहू। एहन काज भूलो के नहि करब।